हेलो नमस्कार सत श्री अकाल आदाब, की हाल चाल। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब और अहाँ सबके स्वस्थ मस्त जबरदस्त भेनाइ जरूरियो छै। तऽ आइ अछि 18 सितम्बर। 18 सितम्बर के अपन दरभंगा, अपन मिथिलांचल, अपन बिहार में धूमधामसँ मनायल जा रहल अछि विश्वकर्मा पूजा और एकटा मिथिलांचल के सबसँ फेमस सबसँ प्रसिद्ध त्योहार चौड़चन। दुनू एके दिन पकड़ा गेलै। ओना तऽ विश्वकर्मा पूजा 17 तारीख के होइ छलै सब बेर, लेकिन एहि बेर तिथि के कोनो हेर फेर छै, ताहि दुआरे एहि बेर विश्वकर्मा पूजा सेहो 18 के भेलै हँ और चौड़चन सेहो आइए 18 के अछि। पूरा विश्वकर्मा पूजा के ब्लॉग, पूरा चौड़चन के ब्लॉग देखायब, ओजका पूरा दिन के सब चीज देखायब। बनल रहू ओजका ब्लॉग में। हमहूँ निकलि गेलहुँ गाड़ी लऽ कऽ गाड़ी धोआबै लए अपन, किया तऽ भीड़ बहुत रहते है। ई सर्विसिंग पॉइंट पर चलि रहल छै कार के साफ सफाई, देख सकै छी अहाँ सब। गाड़ी सब बहुत दिन से एतऽ लागल छलै, एकरा सबके धीरे धीरे स्टार्ट कऽ कऽ और धोए के प्रक्रिया में सेहो लागल जेतै। एतौ चलि रहल छै गाड़ी के धुलाई। देखियौ ई हमरा घर के सबसँ पुरान गाड़ी 1994 मॉडल ट्रैक्टर और एखनो ई रनिंग में छै। और इम्हरो गाड़ी के धुलाई चलि रहल यऽ और एतऽ सेहो गाड़ी के धुलाई चलि रहल अछि। देखियौ इहो गाड़ी के सफाई चलि रहल छै और ई कॉम्बिनेशन देखबै छी अहाँ सबके। देखियौ ई हमरा घर के सबसँ पुरान ट्रक 1996 मॉडल और ये के पाछू में जे लागल छै ई हमरा घर के सबसँ रिसेंट ट्रक जे 2-2.5 महीना पहिले एलै हँ। जे गाड़ी रनिंग में छै ओ गाड़ी तऽ नहि आबि सकै छै, किया तऽ ओहिपर माल लोड रहै छै, कतऽ जाइके रहै छै, एहि एरियामे नहि रहै छै, कोनो दोसर एरियामे रहै छै, ताहि दुआरे ओ गाड़ी सब तऽ नहि आबै छै। और दोसर बात कि सब गाड़ीके हमसब मंगेबो नहि करै छी अपना मोनोसँ, किया तऽ लोकके नजर बड्ड खराब छै। तुरते कहऽ लागत कि बाप रे एते गाड़ी भऽ गेल हो, एते चीज भऽ गेल, लेकिन एकर पाछूके मेहनत नहि केओ देखै छै, ताहि दुआरे सब गाड़ीके बजेबे नहि करै। ई हमरा घरके मोटर लगभग 3 दिनसँ लगातार चलिए रहल छै, भरि भरि दिन देखियौ एखनो चलि रहल छै, जाहिमे ट्रैक्टर धुलाई भऽ रहल छै। देखियौ रोहन बाबू एहि गाड़ीके एतऽ सर्विस कऽ रहल छथि और हैया एगो ट्रैक्टरो सेहो एतऽ सर्विस भऽ रहल अछि। की अर्जुन जी चलै छै का? दिन से लागे के कारण ई गाड़ी के टायर जाम भऽ गेल छै, ताहि दुआरे ओकरा ट्रैक्टर से घींच कऽ टायर फ्री कयल जेतै। देखियौ घींच लेलकै ट्रैक्टर एहि गाड़ी के। पहुँच गेलहुँ सकरी ई वाला दुकान पर, आब जायब एतऽ और झालर वालर पसंद बोरा भरि कऽ सामान लऽ लेलियै हँ सजावट के। आब निकलै छियै एतऽ से घर के लेल। सब गाड़ी धोआ कऽ अपन अपन सेटिंग में लागि रहल छै और एते हेतै पूजा। की रोहन बाबू और हैया चलि रहल छै भोजन के तैयारी, स्टाफ सबके जे भोजन बनतनि ओकर तैयारी। सब बेर तऽ भोजन होइ छलै मीट या नॉनवेज किछु आइटम, लेकिन एहि बेर चौड़चन के वजहसँ भोजन हेतै सादा सादी, दालि भात सब्जी पापड़। और हैया चलि रहल अछि चौड़चन के तैयारी, माताश्री बना रहल छथिन चौड़चन के पकवान सब। और हैया देखियौ मिथिला में सबसँ प्रसिद्ध एकर नाम की अछि अहाँ सब कमेंट में बताउ। और आइ चौड़चन के दिन सेहो ई बनायल जाइए और बहुत फेमस छै मिथिला में। अर्जुन जी और सब गाम पर? और सब गाम पर? चाचा कहै छथिन और सब गाम पर। ओतै गाम पर तऽ खाना पड़तै के भगवाने पड़तै। कए गोटे सँ? 3-4 आदमी से। गाड़ी धोआ के अछि रेडी, ई बाइक लऽ के एलियै हँ और ई गाड़ी लऽ के चलि जेबै। देखियौ पूरा एकदम तैयारी चलि रहल छै भोज के। एक बेर में 40 टा शांति बट्टी खाए वाला इंसान है। 1 किलो स्पंज, 1 किलो स्पंज। धूप बहुत छै ताहि दुआरे तिरपाल टंगा रहल छै गाड़िए पर से गाड़ी पर। तऽ चौड़चन के तैयारी पुरुकिया पूजा शुरू भऽ रहल अछि। आकाय सूर्यकोट समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सरकारी सर्वदा प्रवरं शीर्षं देवं गौरी पुत्रं विनायकं प्रथम वक्तुण्डं च द्वितीयकं तृतीय कृष्ण प्रदक्षिणं चतुर्थकं लंबोदरं पंचम च खस्यं विकटमोचनं च सप्तम इदं सिन्दूराभरणं भूर्भुवः स्वं बाबा विश्वकर्मेभ्यो नमः। इदं सर्वान् कामान् देहि मे एक पुष्पांजलि भूर्भुवः स्वः बाबा विश्वकर्मे समर्पयामि। समर्पण जाओ पर अपन। नीलाम्बुजस्य डाला तैयार अछि। स्टाफ सबके भोजन चलि रहल अछि। सौदागर फिल्म चलि रहल छै मोबाइल में, देख रहल छै सब। और ई सबके सजबै के आब प्रक्रिया चालू अछि। लक्ष्मी सब निकलि गेलखिन अपन अपन गंतव्य के लेल। चांदी से मॉडल भंगबै। ठोको दिअ पड़तै। हल्का ठोक मारि कऽ तकर बाद अहाँ जे छै से खण्ड विखण्ड कऽ कऽ भोजन करियौ। चांदी से मॉडल भंगबै आंसू से। आँसू आँसू आधा किलो के हेबाक चाही। अरिपन परा रहल यऽ चौरचन के, माता श्री पारि रहल छथिन। उगह चांद की लपकब पूरी तऽ फकरा सुनने हेबै अहाँ सब। तऽ हमहूँ सब इंतजार कऽ रहल छी चंदा मामा के। बाकी चौरचन के पूरा सामान एतऽ सरिया गेल अछि। मॉडल भंगा रहल अछि। हाथ तऽ उठि गेलै, आब हेतै ब्राह्मण भोजन। आ ब्राह्मण भोजनमे तऽ चौरचनमे बुझलियै की की होइ छै, ओल अरिकोच खीर दलिपूरी सोहारी टिकरी पिरिकिया सब चीज देखायब आगू ब्राह्मण भोजन कालमे। ब्राह्मण भोजन तऽ एना बीतल अजुका हमर पूरा दिन। और इएह के संग कऽ रहल छी अपन वीडियो के हम एतऽ खत्म। अगर हमर वीडियो अहाँके नीक लागैए तऽ वीडियो के लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू और जतऽ तक भऽ सकै वीडियो के शेयर करू। इंस्टाग्राम पर सेहो अहाँ जुड़ि सकै छी, एतऽ यूजर नेम हम मेंशन कऽ देब और एहिपर हम शॉर्ट ब्लॉग और रील्स सेहो डालैत रहै छियै, अहाँ ओतऽ आबि सकै छी। बाकी thank you so much. जय मिथिला, जय बिहार।